साग पात खोटी खोटी जीवन बितेबै हे मिथिलेमे रहबै। हमरा ने चाही सुख आराम हे मिथिलेमे रहबै। हमरा ने चाही चारो धाम हे मिथिलेमे रहबै। भले ही हमरा राजनीतिमे कनि ज्ञान अहाँ सबके मुताबिक कनि कम हुए, लेकिन हम पूरा कोशिशमे छी अलीनगर हमरा बेटी भगिनीके रूपमे स्वीकार करू आओर हमरा एतऽ बसा लिअ। हमरा खास कर माननीय प्रधानमंत्री जीसँ जे बात भेल कनि मनि, जे ओ हमरा आदेश देलखिन, जे हमरा संगठन आदेश देलखिन, ओहि हिसाबसँ हम अहाँ सबके बीचमे नेतृत्वके लेल ठाढ़ भेलहुँ हेँ। चूँकि अलीनगर विधानसभा आब एक एहन नाम भऽ गेल छै जे पूरा नेशनल मीडिया अलीनगरके बारेमे बात कऽ रहल छै। प्रधानमंत्री जी अपने पूरा ध्यान रखने छथिन, गृह मंत्रालय पूरा ध्यान रखने छै कि अलीनगर में कैसे क्या हो रहा है, सब अपडेट सब चीज देखना कि अलीनगर की जनता खुश है कि नहीं है। तो मौजूद है आप लोगों के बीच में हमारी बिहार की आन बान शान। मिथिला के माइट के हम मैथिली के प्रणाम। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब हमरा साथ एना ठाढ़ छी। आर हम धन्यवाद कहऽ चाहब जिला अध्यक्ष महोदय के, साथ में हमर पैघ भाय समान संजय जी छथिन, और एतऽसँ शुरू करी तऽ ब्रजेश जी छथिन, उगन जी, पुरुषोत्तम जी, आब तऽ हमरा सबके नाम एना बिलकुल सब पैघ भाय बहिन जेना सुलेखा जी छथिन, एतऽ दीदी रंजीता दीदी, लक्ष्मी दीदी, शीला दीदी, रिंकू दीदी, अहाँ सबके प्रणाम। अहाँ सब जे एतऽ उपस्थित छी, अहाँ सबके हम प्रणाम करै छी। आर हमरा खास कर माननीय प्रधानमंत्री जीसँ जे बात भेल कनि मनि, जे ओ हमरा आदेश देलखिन, जे हमरा संगठन आदेश देलखिन, ओहि हिसाबसँ हम अहाँ सबके बीचमे नेतृत्वके लेल ठाढ़ भेलहुँ हेँ। अहाँ सबके हमरा सपोर्ट करऽके अइ। भले ही हमरा राजनीतिमे कनि ज्ञान अहाँ सबके मुताबिक कनि कम हुए, लेकिन हम पूरा कोशिशमे छी अलीनगर हमरा बेटी भगिनीके रूपमे स्वीकार करू आओर हमरा एतऽ बसा लिअ। हम अहाँ सबके बीचमे रहै लेल आयल छी, अहाँ सबके जीवन जीबै लेल आयल छी। आओर जितलाके बाद हम अहाँ सबके बीचमे अहाँके बेटी बनिकऽ रहऽ चाहै छी, अहाँ सब लेल काज करऽ चाहै छी। चूँकि अलीनगर विधानसभा आब एक एहन नाम भऽ गेल छै जे पूरा नेशनल मीडिया अलीनगरके बारेमे बात कऽ रहल छै। प्रधानमंत्री जी अपने पूरा ध्यान रखने छथिन, गृह मंत्रालय पूरा ध्यान रखने छै कि अलीनगर में कैसे क्या हो रहा है, सब अपडेट सब चीज देखना कि अलीनगर की जनता खुश है कि नहीं है। तऽ जे पूरा आशीर्वाद जे ऊपरसँ हमरा सबके भेट रहल छै, ये ई बहुत स्पेशल बहुत पैघ बात छै कि अलीनगरके एतेक लोग एके बेरमे अलीनगरके ऊपर ताकै छथिन। तऽ हमरा सबके ई उद्देश्य अछि कि भाजपा जे एतेक पैघ जिम्मेदारी लऽ कऽ हमरा एतऽ भेजलखिन हेँ, पूरा संगठन अहाँ सबके आशीर्वाद छै। आओर अहाँ सबसँ इएह निवेदन अछि कि अहाँ सब हमरा समर्थन करू। आओर अपने सब गोटे कार्यकर्ता छी, एन डी ए के पूरा टीम छी अपन सब, आओर हम एन डी ए के भाजपा प्रत्याशी छी। अहाँ सब गोटे मिलके हमरा बेटी भगिनीके रूपमे सपोर्ट करू। गाँव गाँव जाकऽ लोक सबके हमरासँ केना हम जुड़ी, अहाँ सब हमरा अपने सङ्गे लऽ चलू, जतऽ जतऽ जाके हमरा कहू कतऽ कतऽ जाइके चाही, किनका किनकासँ भेँट करऽके चाही। आओर हम अहाँ सबके सङ्गे सङ्गे चलब आओर ज्यादासँ ज्यादा काज भऽ सकै। अगिला 5 सालमे जे क्रान्ति होबऽ जा रहल छै बिहारके अन्दर, बिहार हम कहब आब तऽ हमर अपन घर अलीनगर अछि, तऽ अलीनगरके अन्दर जे 5 सालमे विकासके जे विजन लऽ कऽ प्रधानमंत्री जी बैसल छथिन, आओर ओकरा पूरा करऽके लेल हमरा सबके खाली हमरे टा नहि, हमरा सबके ई आश्वासन देबऽके अछि कि हमसब तैयार छी आओर ई क्रान्तिके हिस्सा बनल छी। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आप इतनी दिन अभी 4-5 दिनों से नामांकन के बाद घूमी है, तो क्या लग रहा है लोगों का माहौल? बहुत प्यार भेटल। साथ ही साथ हमारे पप्पू भैया जखन से जुड़लखिन हैं तो आरो पप्पू भैया के जितने चाहने वाले लोग भी हैं, सब लोग अब मुझे अपनी बहन बना चुके हैं जब पप्पू भैया ने बोला तो। और हमारे इसके लिए हम पप्पू भैया को धन्यवाद कहना चाहेंगे। हमारे जिलाध्यक्ष जी हर एक चीज़ को लेके गाइड कर रहे हैं, सब कुछ बता रहे हैं। तो अहाँ सब गोटे से हम यह आग्रह करै छी कि हमरा अपने संगे राखि लिअ, अपना एते बसा लिअ आओर हम अलीनगर के लेल बड्ड काज करऽ चाहै छी। आपके आपके जो प्रतिद्वंदी हैं महागठबंधन प्रत्याशी विनोद मिश्रा जी, उन्होंने कहा कि मैथिली गायन की क्षेत्र में है और वो जिस क्षेत्र में उसका मैं भी बड़ा फैन हूँ, मगर यह क्षेत्र अभी उनका नहीं है। अगर वो मुझसे पूछते तो गार्जियन के तौर पर मैं मना करता आने के लिए। क्या उनके उनके लिए जवाब है आपका? सब जो जो लोग मुझे आशीर्वाद दे रहे हैं, इनका ये जो प्यार है मेरे प्रति, मैं उनका सम्मान करती हूँ। उन्होंने ये बात कही, इसका सम्मान करती हूँ। लेकिन हर एक क्षेत्र में किसी न किसी व्यक्ति का पहला दिन होता ही होता है, तो यहाँ भी मेरा पहला दिन हुआ था। अभी कई दिन बीत चुके हैं आप सबसे मिलते मिलते, अब मुझे ये मेरा परिवार नज़र आता है। संगठन मेरा परिवार है। मैं एक छोटी सी सदस्य के रूप में आप सभी के साथ काम करूँगी। आप सभी बहुत जितने साल की मैं हूँ उतने साल से आप लोग संगठन के लिए काम कर रहे हैं। आप सभी लोग मेरे अभिभावक के रूप में हैं। आप सभी की बात मानना ये मेरी सबसे बड़ी प्रायोरिटी है। और जनता की सेवा कैसे हो, मैं सबके लिए, जितनी हमारी चाची काकी मामी नानी सब लोग बैठी हैं, सबसे यही कहना चाह रही हूँ कि आप लोग मेरे अभिभावक हैं। आप सभी का बात मानना है, बात सुनना है। जैसे आप लोग आदेश देंगे तो मैं संगठन के आदेश के रूप में ही मैं यहाँ पर खड़ी हूँ आप सभी के बीच में, और मैं पूरा जी जान लगा दूंगी कि अलीनगर को कैसे आदर्श नगर बनाया जाए। चलिए, और अंत में चाहेंगे कि कुछ आप गुनगुना दे, क्योंकि लोगों की तो यही रहती है फरमाइश मैथिली से सुन सके। दो लाइन हमरा बड़ नीक लागैया जखने मिथिलांचल के बात भऽ रहल छै एतऽ, तऽ मिथिलांचल के जे भाव छै, मिथिलांचल के माटि में जे सेवा, समर्पण, शक्ति आ संस्कार के जे भाव छै, ओकरा व्याख्यान करैत हम दूटा लाइन सुनाबै छी। साग पात खोटी खोटी जीवन बितेबै, हे मिथिले में रहबै। हमरा ने चाही सुख आराम, हे मिथिले में रहबै। हमरा ने चाही चारो धाम, हे मिथिले में रहबै। हमरा ने चाही चारो धाम, हे मिथिले में रहबै। बहुत बहुत।